भाईजी। हो बौआ। कहलहुँ। हाँ। मैं की कहने छलै कि घरमे हालात तलकाली सब नहि छै, ताहि दुआरे कहै छी। हाँ। इएह अपना चाल पर छै, ढोलबा चाल पर चलू। ढोलबा चाल पर जेबै तऽ देखबै घिला के लत्ती सब माइल है। हाँ। ओहिमे तऽ जलूले फलल हेतै घिला सब। आ तो जब ही तोड़ै ले। हाँ। आ देखतौ तऽ मारतौ ना। तऽ ढोलबा लहतै तब ने मारतै। आँय, ढोलबा तऽ काज पर हेतै। से तऽ ओकर बुझलियै बहु काज। हेतै तऽ बहु तऽ छूतल हेतै, दुपहर के टाइम छै। पीछे पीछे देखैत रहने। पीछे की देखबै? एकला अंगना में देखैत रहियो ना, कोई नहि ने है। हमरा डर होइ छौ रे। अहाँके डर होइया ना? हाँ। तऽ यहाँ ओते बैठल रहू, हम तोल तोल के फेंकब चाल पर, अहाँ लोकने चलब। ठीक छै, ठीक छै, तब अंगना में टपा देबै। हाँ हाँ, अइया यौ भाईजी, देखिए यौ। जल्दी जल्दी तोड़ ने भाई, चल नमः नमः। हाँ यौ भाईजी, आलिया हे, पकड़ने चलब और हम देखै छी। ओ चार पर छौ, ओ चार पर। हाँ यौ भाईजी, हम देखै छियै ना, बोलै छी ना, लिख जा। अखन नहि आबै छौ, जल्दी जल्दी तू देखैत रहब अहाँ। हम देखै छियौ। आ जे कि कोइ जेतै तऽ पुक्की मारब। अय्या या या या, अय्या यौ भाईजी, आ देखिए यौ। हे अलिया, ई ना ना, ये सब्जी तऽ भऽ जेतै, अब बढ़िया जेतै, खेबै प्रेम से। भाईजी, देखियौ ना। ये भाईजी, ये पकड़ू पकड़ू। भाईजी, फेर पकड़ो, फेर ए, हाँ। ना ना, ये भऽ गेलै चारि गो, ये कनिटा आओर हेतै बस, 2-3 दिन खूब खेबै। बाप रे, कते छिंदल छिंदल घिला सब है। घिला के भुजिया खाइमे मजा आबै छै, मजा आबै छै। अरे चली गे, छहलै लागल है कन घिला छै, कोन लत्ती राखै है। जल्दी जल्दी छू ने रे। हैया भाईजी, बोलै छी, भऽ गेलै। आराम आराम से तुरल जाइ छै। हैया भाईजी यौ, भाईजी, हलिया ये, हलिया ये, हाँ, कैच पकड़ू ये, हाँ, हलिया भाईजी ये, हलिया ये। देखै छ, देखै छ, आइ काज पर नहि गेल है, काज पर नहि गेल है, भरि दिन खराटा मार के सुतले है के ये आइ। चलू का वैसा का लगे। सुशांत बका सुतले होय है आइ। लोक रह है घर पर त कनी गेल टहलल बुलल घुमल फिरल, लेकिन त भरि दिन सुतले है के। छुट्टी के नहि मतलब के फोफियाइते हा भरि दिना। आइ आइ चार पर ढबर ढबर के चलि रहल छै से नहि जाने। आइ आउ। ए ए, सुन देबा के, सुन देबा हमरा तू। अरे उठो ना, देखियो ना, चार पर ढबर ढबर के ना के चलि रहल छै। आइ हम छुट्टी पर छी का, कांच बनै गेली हन, भरि दिन हमरा सुते दे। छुट्टी पर से एकर मतलब की है? घर में उठ के नहीं बुलबै अहाँ अंगना घर में नहीं? ओ तऽ बुले दुआरे में तऽ बैठल छियै। आँय, रेस्ट करै दुआरे बैठल छियै का? कुंभकर्ण के नाना छा, आँय, भरि दिन सुतबे करबा? रेस्ट करै दे हमरा। यो चार पर चले के ने के चढ़ल ढबर ढबर उठे है। बाप रे बाप, ई मौगी में सुते नहीं देत। घेरा सुते के नहीं लत्ती देत, सब के चैन कहूं से। को चार पर चढ़ल होते तब चले, चलो नंगे में देखियो ना। चार पर क्या रहते गे? आँय, घिउरा फल है ऊपर में, तो ऊपर में क्या चलते? हाँ, घिउरा चले है ना, उठो। चल त चल, देखै छै। हे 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 करे अहाँ के भगो देखी हम आबियो। नीचा बहुत से देर चाहै छी हम सुतब, से नहीं सुते दै है बहुत मौगी। देर से ढबर ढबर भ रहल। हाँ, चल देखै छै की तैयो आनि देलक ई मौगी नीक जकाँ हमरा। आँय, सही बात कहै छी, अहाँके सुतऽ के पड़ल। हाँ, कथी है? देखी ता, देखी ता। चार पर चार पर कहाँ कोई है गे? आँय, देखी ता। ये निकल ये नि हैया, देखियो हैया। सॉरी बहिनी। गई मिया गई। देखियो, ये तऽ सबटा हीरा तोड़ि लेलकै ये। आँय, गे दैया के देख कते हीरा तोड़ने रे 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 रे। पंखा सबके देखियो। हबा, देख लेलकै यो भाईजी। आँय, ढोलबा काजो पर नहि गेल छलै, हमरा बुझाइ घरे मे छलै आइ। रे रे, हम बस के चोर, अरे घिरा रे कत छै रे? रे रे, अंजनुआ के बेटा मंजनुआ रे, रुक रुक तू रे अंजनुआ। बाबू ओ, ओ जल्दी आब ने, ओ चिली ले। आबि गेलियौ, आबि गेलियौ। बाप रे बा, कते घिउरा छलै बेटा फरल रे। बाप रे, खूब चलै। घिरा तऽ फड़ल छलै, लेकिन लेकिन देख गेलै ना। आराम से आराम से धीरे धीरे धर। बाबू देख गेलै। देख गेलै। गई में गई में गई दैया के दैया सिर हिले गा के चढ़ौने है बेटा के चार पर। विचार का आ सब तू छोड़बा के तू सब सब के की साथ करै छी ऊपर की करै छी तू सब हाथ ना भैया। देखे देखे परिवार सब भैया बदमाश दुनू बच्चा। घुना छी देना रे कमाना घुना दे जा पैसा के तरकारी खाइ देबे हैं है तऽ हम कथी कहलियै चार पका घिरा तोड़बाबै छी लाज ना होया कनिको। ई छोरा सब घिरा तोड़लक रे हां अनहरिया के मवसिया के चोर। जान नीचा उतर। जान जान नहीं बा नीचा उतर। या बसिया रात के छोड़बा सब के है। नीचा नीचा उतर। पकड़ते छिली पकड़ते तब ना छिली दे। छिली पकड़ के ऊपर बंडल फाड़ देबो हम। नीचा उतर। ये कोन आदमी के बच्चा नहीं इतने लोग है। अरे यहाँ एकरा छोड़ दियो ना की केलक की केलक हां की बदबा के रे फेंक दबा अते रे फेंक दबा के नहीं देखिए, बाबू। बाबू साहब, बाबू, नीचा उतर पहले नीचा उतर भोटी का भोटी हम चुका दबा भाथी चाहका दे मानुक सब तो कहीं के अकेला छोड़ देते हाँ? कोई। हम्म एगो के मुंह कान लगा आदमी के धिया-पुता नहीं हैं आदमी का धिया पुता के कर धिया जानवर के धिया हाँ? पुता है। जानवर के धिया पुता लगबो करे जेना भैंस के कोन है। ना छतर में जाऊं मेरे को से ले जाए पर अपन धिया पुता नहीं होय है कर अपने जना बुझाए बाज बाजी ने तना बुझाए मुंह संभाल के बात करो। कथी मुंह संभाल के चोरबा बात? के जन्मोने छी से। हाँ? एते जुआइ छल घिउरा फेकाइ छल माल जाल के खला दे छल जे कुछ नहीं आ दूगो अच्छा। तोड़ लेलके धिया पुता त की भऽ गेलै सही में घर भैया एक तो चोरी ऊपर से सीना जोरी है। मुंह संभाल के बात करू। आज तो एकरा दुनू के हम पाती पाती दाग देबै। पाती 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 दागि देबै। पाती पाती दाग देबै। सब्जी ला पाती पाती दागि दे कहे ने घिरा के लत्ती हम लगन छिया तो तो खड़ा तू रे जुआ जुआ के सर है से ने अहीं कनि एलियो तऽ उचित बात कहियो। कहियो तऽ घिरा के लत्ती रोपने छी चाहे झिमनी के रोपने छी फड़े जाय हमरा चार पर तऽ अपना रोपने छी हम ना। हाँ, हाँ। कि दोसर ला रोपने छियै। की भेलै जे? आ से एकर दुनू अनजान हुआ जलमल हुआ देखै छा चार पर देख चढ़ के चारे चारे जाके हमर घिउरा तोड़ि लेला हा। आय देखै छियै देखै आइए कहै ले तऽ दुनू प्राणी हमरा पर ठोट लगा दौड़े लड़े ला उठे है। चौरा पटियाली एगो बात कहै छी इनिया इनिया। कथी? अरे सियान आदमी ना हुना तोड़लकै या धिया पुता तोड़ लेलकै जाय अरे, दे की होतै। तऽ धिया पुता के बढ़ावा देना तब ने। आय धिया पुता के नीक संस्कार से तऽ होबे ने करे। अरे केकर माय बाप सिखाबै कि बेटा बेटी के चोरी करो। चुप। कन्या झगड़ा करे से कोनो उपाय होतै? आय बच्चा रहलै दूगो तोड़ लेलकै देखलकै होतै लटकल आइए। तोड़ लेलकै तऽ की होलै? बच्चा है तऽ बच्चा के नीक संस्कार न सिखेतै कि चोरी चकारी करला सिखेतै? ई बात तऽ सहिए है। पढ़ाई तऽ लिखाई से तऽ होय ने भर दिन बेकरी में बोआइत रहे है बकरी लऽ के बोआइत रहे भर भर दिन। आय मुंह देखा ना मुंह देखा ना लगा जे अपन मानु के मुंह बंद कर दिका देखा ना दे बा झर कलहा कही के नहीं तऽ केकर जमल छै। अरे छोड़ू, बुझाना छोड़ू, छोड़ू जाउ, जाउ, पहिला गलती करके तें दुआरे माफी कर रहल छियै दोसरा में देख लेलहुँ तऽ फेर चीत बरान बरान धऽ के बच्चा के। जाउ, जाउ, जा हाँ। टंगरी पकड़ के झटबै हम झटबै। धिया पुता के झगड़ा लोक नहि करै छै। हां जाउ, बुझलियै। जाउ। घीरा हम लगाबा तोर के ई खात शौक से। कहलिया हां हम नहीं अयती तऽ जबो ने कर चौरा पट्टी वाली ढलिया। से बात तऽ ठीके कहै छी अहाँ कते नीक आदमी छियै। एनाहिते कऽ के हमर धिया पुता कतौ चोरी करतै ने तऽ अहाँ ओकरा बचा लेबै। हमर धिया पुता हेक देतै तऽ छाउर धऽ के ओकरा झाँपि देबे के कोशिश करबै। एतने बात नहीं रहे टिन्ही टोला पर दूगो कदुआ तोड़ लेने अहाँ के दुनू बेटा। बुझियौ बाप रे बाप, हुआं पर अहाँ के बेटा के मार के बिछौना कर देली। पकड़ै छी। पकड़ लियो बुआ सब उतर दे ऊपर से उतर दे उतर दे। उतर बुआ उतर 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 उतर। ओ तो हम ही बचा देली दूगो घिउरा दी ओहि में से सब्जी ला। अच्छा अच्छा दे की दऽ दियौ दऽ दियौ एनाही दूगो। हमर बेटा के जान बचाबैत रहो आ कोनो चीज अहाँ के दऽ देल करो। हाँ। ठीक है दऽ दै छी। दूगो हमरो तरकारी उरकारी है। दियौ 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 दूगो दियौ। तलकारी कर बात सुने दोसर के पैसा घिउरा तोड़ लागल ले तो हन बात अपन नहीं सब करते। देखलियै हने। ला ई ई जा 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 की होतै? मथा अरे वाला चाची तोहर जान बचल को दुनू भाई के। पैसा लागल एना दो चोरी चले जाओ आते जाग रहा चल दोसर करे तो 10,000 से कम रुपया नहीं ली। जाओ ना हम चालीस सौ बचा दी। बेटा चल खाय ला चल। अब कते खाय ला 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 ये खाना कथी रहते मार में नीमक धऽ दी ना छीट के दही ना। अच्छा दऽ दै छी नीमक। ले बौआ। एतबे मान एते तो बाबू हम पी जेबै। हां हमरा त एमे कुछो नहीं ये हेतै। सरवा सब केहन दंतार सब छै एक अथी अरिया मार में नहीं होतौ। ए कम से कम हम दू अलिया पीबै माल। देखी यौ हां खैते पीते तब ने दुनू बेटा हमर मार पचैतै। गति एती एते खेबै पीतै तब ने बॉडी बनल रहतै। अरिया भात खाइ। कोन मारतै हमरा त सोचै पीबै तू अरिया हाँ। कहू ने भाई एकदम पहलवान बनबै। पहलवान तखने से छै ते दोने ते मारि पचाबै छै जते तोरा मार लगे होते हमरा मार लगे त 4 बेर हेक देन रहिती। ई हम छियै तते छियै मारि खाइ छियै तब हम के बचा लै छियै। अच्छा ई बात कह बाबू, मंदिर पर एक दिना मैं के हम जे चैंडल चोला के हम आनि देने छलियै। हाँ। उ बहिन छाला के सब मिल के हमला मारलका, ये ले जूते लाइते सब किछु मारलका, लेकिन हम एक बेर नहीं नाम को लिए बाबू के, तोहर नाम यानी नहीं ना नाम बहुत ठीक केला। हाँ, केतबो आई मारतो पीटतो मार खाली है, लेकिन बाप के नाम नहीं खोले रे, फलामा के बेटा छी। एकलो छिकबैत रहै छै, माइल खैया छै खैया, लेकिन बाबू के नाम नहीं कही है। हाँ। कियाकि बाबू के नाम बुझ जेतो तो बाबू के घर पर लाबि के मारते नहीं ना। क्या हम नहीं कहै छै। ले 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 मार पी ले, दुनू भाई मिल के पी ले। चल भाई, पी ले मार, चल जा। चल कोले पर मार दुनू भाई पी ले। हाँ। आ ओनिये पेछाब झाला छ फील के आ फेल कतो चलब के सही है, सही है, चला। मजा आबि जेतै फेल हे मजा आबि कदीमा जेतै। सब तोड़ि लेब की जे मिलतै से उठा लेब। मम्मी तू की मुंह तकै छ? चल ना, देखै छी घामे पसेना नहायल छी, चल अंदर ठंडा लै छी। दिन में हवा हम कथी करले जाब घर में? चल ना, दिन में नहीं जब तोरा केना करे। हे कहलहुँ की जे बकरी भिनसरे से डिरिया रहलै हन, कना अबै छै कने बतू से देखबा कऽ, बुझली? ई नहि कि सुति रहबै, फेर चोरबा आयत आ सब लत्ती जाय घिउरा तोड़ि कऽ भागि जायत कऽ। ठीक छै, जाउ। है ना? हाँ। जाय कऽ रहब, अबै छी हम बकरी के देखेने। बुझा राति के ततेक ने गर्मी लगैत रहै है कि नींदो नहि आबै, नींदो नहि पूरा हमर होइ है राति कऽ, ताहि दुआरे अखन झपला रहल छी। मन करे अखन सुति रहू, जब तक मर दबाइ छै तब तक हम अखन सुति कऽ उठि जेबै। भाईजी तोरो छुइत रहल मौगी, चल भाई चल। या यो भाईजी आइ खून चुकता। यो प्याल में देखा लिया यो। अरे बाप, पायल छौ, बड़ी मोटगर पायल छौ। भाईजी अपना माय के प्याल में पायल नहीं छी, किया नहीं या मौगी के पायल चला के अपना माय के पिला देबे? सही है। की? चल, हो। हाँ। ओरिया गेलै। पकड़ नहीं, पकड़ू, हमरा पकड़ दिया, पकड़ू पकड़ू। अरे मजा मजा। भाईजी बेची छमे नहीं लगबे के है, आराम से खोलू, एगो प्याल में कहाँ खोलू ना। भाईजी चोटो लागल, चोट नहीं लागल, किया तऽ लाइट मारने छलै मौगी। छटपटाइया बते बड़ छटपटाइया। आओ आओ निकलू बाहर। भाईजी दादा छब अपन की कऽ लै छलै पता है की? महींच दुहै लए जाइ छलै, जखन तेल लथाइल मारै छलै तऽ महींच के टांग के छानि दै छलै। तनहिते मौगी के अहाँ प्याल पकड़ू, हम पायल खोलब। सच्चे में कहै छै, सच्चे। छाल के छल पतेबे नहि करतै। आउ। भाईजी भाईजी बेची छमे नहीं लगाओ, जल्दी छन घुचू वहाँ। ठीक छौ, हम सही छौ। घुचू। गर्मी है, गर्मी है। रे टट्टी अरे अरे रे चोर अरे अरे चोर अरे चाची, अरे ए, चार चल, पे चल, घिरा चल, चल चला गेले। चल, अरे यार चल, की चल। चोरा का, की चोरा का गर्मी आ गए, हमर प्यार के पायल खो। ये चल जा। बाप रे बाप। पायल पायल निकल ले बौआ रे, निकल ले। बाप के जलवा मुली तू जा दो मुली चला ना हो भाई। निकल ले, निकल ले बाप रे बाप। बाप के जलवा ओने के प्याल खींचे, एने से तू मुली खींचे जा, बीच में चिल्ला दे बाबू आओ। धूप तोरी के काचा नींद में उठा दै है, नीक से सुतहु ने दै है। बाबू आओ बजा बाना तोरी बहिन ई दुनू धरा गेल है ये। के हाथ में पायल है, तू कहने छलही? हम भी कहले चलिए। राति में कहीं चोरी करे ला, दिने देखारे कहीं चोरी करे ला धरा गेले ना। जल्दी चलू ना। अरे हमरा बेटा के पेट चिल्ला देता हूँ। लाज नहीं भेलौ आ आय दिने देखारे हमरा घर में डाका ढिलाबै छै के डाका आय। हमरा बेटा के जे कुछो भेलो देख रही, देख रही बत्ती पर आ पेट जे चिरेलो त गैस फदाई खाना पूरी बीचे बीचे चीर बीचे बीचे केस तू की करबे? अरे केस तो हम करबो हम। सारा दुआरे टुटकी वाला रे छक्का रे हिजड़ा रे रे टुटकी बा तोरा की भेल हौ? हमरा के गाड़ी पहुंचाता? ना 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 ना, अहाँ के गायर नहीं दै छी। केकरा गाड़ी दै छी? अरे चोरवा के। चोरबा के? हां, घर में चोर चल घुसल कत छी, अहाँ जल्दी आओ। तऽ कोन चोरबा ये? वएह दुनू जामा बच्चा रात के चोरा से है। ओ जहाँ हमर पैर के पैर खोल लेला। प्यार के पार खोल देलकै। जल्दी से आनो कत छी अहाँ आउ। ये बकरी बहाबै छलै एकटा पाल देलकै हन, दोसर नंबर लागल है। मर से छोड़ू दोसर नंबर त अहाँ जल्दी से आओ त। अच्छा ठीक है, जल्दी आओ। ठीक है बच्ची। रखू। गे छोड़ की ध्यान छै कुछो हमर बेटा के भेलो त एहने बेटा हगा लेबो। बाबू देख आन जा चलाओ आन जा चलाओ। रे सरवा ओकर हाथ जतले धरि नीचा से। अरे बाप रे बाप, बत्ती में पहुंचा ले आनो बत्ती में। बिया कहीं के भाग बिया कोई नहीं बच्चे तो टुनकी वाला हमरा के कर बाल बच्चा है मारे छी मर जेतौ मर जेतौ तब। तऽ मारि जेतौ तऽ लार थती ना। खींचू ना मार खींचू ना खींचू ना मार। गदैया गदैया के जान का मार जान तोरा पटल के हन छी गदा गदा। जखन जखन चोरी होय तखन तखन दगली कुटनी। हाँ, हाँ। ओकरा चटनी बना। इएह सोचै छियौ। अरे कहीं कहीं झगड़ा में हम नहीं भागै छी भागै छी। पायल पायल अपन पायल लिया पायल। थाना जे थाना लऽ छै तऽ अरे की कह रहल छी? ई संग हमर छोड़ एक दिन के नहीं है ना। अले तेली बहनी। बेर बेर हमरा घर में चोरी करे। कथी के केस बेरी करबै? बेरी हमरा घर में घुस कर डाका देती तो की करबी? आय तू ही काली चोरबेला, तू ही काली चोरबेला पायल पेरे के सब खरीद के चोरी। चल माइल कॉलेज अपने में अपने में माइल चले हमला नहीं चला हमरा के बाप। चलिए हमरा बेटा के हां? कथी छोड़ियौ? ना छोड़ू। कथी के छोड़ियौ? एक दिन के हाँ। पायल चोर के त पायल ले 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 पायल ले। बेर बेर हमरा घर में आके चोरी करे हौ। चल जा कह हमरा घर में जो कुछ होते त के जिम्मेवार रहता? बुझक के लेते जिम्मेवारी? ई 3000 का पाया सुतल में प्यार में से खोल लेला हमरा। शर्मा के फेर फाड़ दे पेट के। नहीं कुछो कहै छौ के मतलब नहीं ने कि शान से बोले कर। बड शौक है साग सब्जी खाए के नहीं त कमा के खरीद के खाओ। बड शौक है बहू के चोर पैसा के बनै है पायल चोर से नहीं। कमा के लाइब के खरीद के दियो। हां कमा के खेबै, कमा के त अहीं के सिखाइ ले। मोटका देह में घूम दूटा लागल। जे चार चकट रखने छै कथी ले? अपने कमाइ से ने कि दोसर के कमाइ दोसरे के। बाबू एगो बात कहिया तोरा। की कहना? कहलिए कि एहि के बाद हम चोली नहीं कल बाद एना कॉलेज जा दिल्ली बम्बई हम चल जाइ छै कमाई खातिर ला। मुँह फुला दे, चोरी नहीं करबे उहे से हमर पेट भरै है चोरी नहीं करबे। बाप के यलुआ तोला की जाय अगर तोला तो जाने छै चला चला के दै छै चमले बदम के जाके पर के ले जा दुनू आय मैं तो हमला दुनू भाई के लागे कि मोन लागे छै बाबूजी के मार बने जा जाते आवे। बदमाई लागे बाबू बदमाई लागे। लोग तो मल मल के चोखा बना दे तकर बाद तू प्याज लके आबै छै चटनी मैथैला। शर्म करू कनियो चुल्लू भर पानी में जाकर डूब मारू। बेटा एहन बात कह बेटा के कमाई पर में चोरी पर बड़ा धन पर में पलै छी आय अपना कमाई खटने में घून लागल या। अपने देह चोरे ने है आ बेटा के चोरी धरा सिखाबै का। अरे बाल बच्चा त कुत्तो जन्मा ले एकर मतलब की आय एकर मतलब की? इंसान छी इंसान जकाँ रहू ना। केहन भऽ गेलियै? बाल बच्चा हाथ ओकरा पढ़ाओ लिखाओ नीक संस्कार दियौ, ई नहि कि चोरी वाला धंधा सिखबियौ। आय चोरी करते करते काल्हि जाके बड़का डकैत बनत, जात पुलिस थाना में केस होत तब कतऽ से लायब बेटा, कतऽ से लायब? जाके जिंदगी भर जेल में केकरा सड़त। समझाबै छै समझा तब ना ये। निर्लज्ज आ निर्लज्ज पति था जेने अपने है तेने धिया पुता है का। अपन चोर के चुहार संजोय के धइने हम मोटका कहि के दू मोटका देह में घून लागि गेल छ कमाइ ले। सही बात कहिए ई दुनू मटका मटकी अपने घर में गुब्दी मारने लो या ई चाली जे देखै छियै हम ई कपड़ा दुकान से चाली चला के जानलिए बड़ नीक केने छै। चमके नहीं ई गंजी दे देखै छियै हम ही आने जे बेकलिया नंग जे गंजी चला के तब बुझ लियौ बुझ लियौ सब चीज चोरिया सब के है, चमकबै। सैंडल चोरिया के है, साड़ियो बुझाय चोरिया के होतै। अब क्या दिन का लिए बुझलिए चाची, क्या दिन का लिए हमरा दुनू भाई के नाम लिखा दे स्कूल में, हम चप्पल ला जबा जे कल के नहीं नहीं ई माल बोतला धोपी छै मुंह फुला देबो। दैया के दैया शरम नहीं आबै। बच्चा के भविष्य खराब पर लग खराब करे पर लग सबटा ई मटकी मटकी के कारण होय। हम तऽ बाहर भीतर रहै छै, ई घर में रहता नीक शिक्षा नीक बाप संस्कार। का जलवा ले जा बाल भीतर मटकी में आनंद गुचिया ले जा गा जा बाल भीतर ले जी। गे दैया के दैया के बच्चा के केहन बात कहै चुल भर पानी में डूब मर जाके चाहिए। चुल हमरा तू किया मारै छी? उ बात कहल के ना तू ओकरा ना करबी का? ब्लड प्रेशर हाई भ गेल त कुछ सुझेबे नहीं केले। बुझियो हां बुझियो बेशर्म अखन तो शर्म आवे है ना तो जाके बच्चा के नीक स्कूल में नाम लिखा दियो, अपने से कमा खटाओ, सबटा घर के मेंटेन करू। चल भाईजी चल, बाबू कखनो ने चुजले बलाओ, चल आ जाके घुस घुस ना तू, हम चला जा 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 आय देख कोन देख ई कोन दरवाजा है आय। बुझियो ई कोन चाची रास्ता भेलै, ई हम कोन रास्ता आइए भेलै? बैल जाइ छी, काल्हि कुना हेतै ने तऽ सबटा के मुनि देब हम। ये तो या के देवी रास्ता के रास्ता सब बना देने हैं के देखियो जा दियो, जा दियो, समझदार बन गेलै आब। हमरा सबसे गलती भऽ गेलै, अहाँ दुनू गोटा जे हमरा आँखि खोलि देलू, बुझलियै गलती भऽ गेलै। आइके बाद ई मटकी मौगी के कम फैशन में खर्चा करबै रुपैआ आ बाल बच्चा पर ज्यादा खर्चा करबै ओकरा पढ़ाई लिखाई में। तो से ध्यान में राखो, बाल बच्चा के भविष्य खराब नहीं करियो। जाओ मौगी चल। बुझो तऽ केहन लोग छलै हँ। और अहाँ सब की तकै छियै, एकरे नहि अहाँ सबके कहै छी, खाली बाल बच्चा आधा आधा दर्जन जलमैने से नहि भऽ जाइ है, ओकर पूरा मेंटेन करला होइ है। अगर देखै छियै लोग सब आधा आधा दर्जन जलमा लै धिया पुता, लेकिन केकरो देह पर नहि बस्तर, नहि कोइ पढ़ल नहि लिखल नहि नीक संस्कार। यौ सरकार, एके गो दुइयो गो धिया पुता जन्माओ, लेकिन ओकरा नीक संस्कार दियौ, नीक स्कूल में पढ़ाओ लिखाओ, नीक लोक बनाओ, अच्छा से पहिरावा ओढ़ावा दियौ, तब जाके भेलै गार्जियन। नहि तऽ ई कोन गार्जियन आँय कि एक चोरी के जन्मा ले है बच्चा के छोड़ दे रोड पर में, जो चोरी से कर के लागत ओकरे से हमर घर चलत। एहन काम कखनो नहि करब, नहि तऽ अहूँ सबके एहन शर्मिंदगी के सामना करऽ पड़त।